जगन्नाथ भोलेनाथ। 哎呦我的妈！ बड़का बाबू। हाँ हाँ, बोला। आ सुनलियै ओ 5 कट्ठा जमीन रह बेच देलह? ए हो बाबू। हाँ। ओ जमीन बेच के आई दुआर भरे लिया, देखे छ ना दुआर? दुआर? समझ रहे हो? हाँ, दुआर भरे। समझ रहे हो आप? हट। समझ रहे हो ना? ए, नहीं बुझे छ त हे देख। एना की छै? हे देख, ई माटि सेटा कचा के। अरे, कहना क्या आइ चाहते दुआरि हो? भरे लिया। आ ई तऽ सहिए। हे, ई सब कचा के, हाँ, कचा के, हे देख। की? एतऽ से ओतऽ तक अपने दुआरि छियै, देखै छ ने, एकदम तिरताले कए रहलै लोग। ई एतऽ से ओतऽ तक तोरे दुआर छै? हाँ, अपने दुआरि। अरे बाप रे, हमरा तऽ पते नहि रहै तक तोर दुआर एते टा के छै। तें तऽ कहियै 5 कट्ठा बेच के देलकै कतऽ। हाँ, जमीन बेच के दुआरे भरा देलियै हम। ओ, आ ई घर बनेबै पिलर छियै? हाँ, अपने छियै। ई अपने पिलर छियै? हाँ, आ एते टा के दुआर के रोज बुलै छथिन? अरे बा, अपनो बोलै छियै, देखै छ ने, हे देखै छ ने, कते बुल रहलै या। ओ, सबके घुमै बुलबाबै छै? पैसो आर लै छै बुलै के? नहीं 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 नहीं, सेवा में। अच्छा, सेवा करै छै तब तऽ अच्छा बात छै। सेवा में बाबू। अरे, एतनो टा से नाम रहतै ने। हाँ, नाम तऽ तोहर रहतऽ। देखै छियै, ई की लगेलै यौ? ई जे छियै ने, आइ काल्हि युवक सबके देखलियै कान में लगबै तऽ हमहूँ अरे, ई बुढ़ारी में फलारी करै छै? अरे तोरी, हमरा तऽ पते नहि बुढ़ारी में से लगबै छै। सब युवक के देखियौ, कान में लगेने छै। अच्छा। की छियौ रे? अरे, की छियौ रे? ते बाबा, गाना सुनै छियै। गाना। तऽ हमहूँ कहलियै लए लै छियै। अरे तेरी के, वाह, बुढ़ारी में तऽ तू क्या देलक कमाल हो। तब ने, तब ने जमीन बेच के भरा देलियै दुआरि। नहीं नहीं बाबा, ई काम बहुत बढ़िया केलक तू, बहुत बढ़िया काम केलक। कम से कम सब तऽ घूमै छै ने। हाँ, तऽ चलि आके। चलो, ठीक केलक। कोनो दिक्कत नहि ने? नहीं नहीं, हमरा कोई दिक्कत नहीं, जाइ छियौ। हाँ, ठीक।